जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी। एखन कमला बलान के ई पश्चिमी छोर छै, पश्चिमी तटबंध और नरुआर में हमरा सब ठाढ़ छी और बाढ़ि के जे स्थिति छै ओ लगातार जे छै से विकराल भेल जा रहल छै। हालांकि एखन जस्ट जुलाई शुरू भेलैए और जून समाप्त मात्र भेलैए, लेकिन चूँकि जूनमे जाहि तरहसँ अप्रत्याशित बरखा भेलैए तकरा बाद देख सकैत छी अहाँ ई कमला बलान जे छै से पुबरिया छहरसँ लऽ कऽ पछबरिया छहर तक दुनूमे जतऽ तक नजरि जा रहल छै से पानि बस पानिए पानि देखा रहल छै। हालाँकि जूनमे एहन तरहक जे छै से कमसँ कम स्थिति हेतै से प्रायः केओ नहि सोचने छलै। एहिसँ पहिले एहिसँ पूर्व जे छै से वाल्मीकि नगर विराज जे छै ताहिठामसँ गोपालगंजके दिस जे छै से गंडकसँ भारी मात्रामे पानि जे छै जे रेगुलर बेसिस पर जे पानि निकलै छै ताहिसँ 4 गुना ज़्यादा पानि ओहिठामसँ निकललै। लेकिन फिलहाल अगर कमलाके हमरासँ बात करी तो कमलाके जे स्थिति छै से लगातार विकराल बनल छै। हम सहयोगी कहबनि कि कने एम्हर कैमरा पैन कऽ कऽ एकरत्ती देखाबै तऽ और स्थिति जे छै ओ लगातार गंभीर बनल जा रहल छै। और हम एकटा चीज देखाबऽ चाहब अपने लोकनिके कि जाहि तरहक स्थिति छै ओ स्थिति लगातार गंभीर बनल जा रहल छै। और खास कऽ ई स्थिति जे छै से कतहु ने कतहु बहुत विकराल स्थिति छै और एहि स्थितिसँ निपटबाक जे छै से हर सम्भव कोशिश प्रशासनके करबाक चाही। लेकिन जे स्थिति छै जाहि तरहसँ एखुनका जे समय छै खास कऽ जुलाई एखन पूरा बाकिए छै और जुलाईके बाद स्थिति और विकराल हेतै। प्रायः ई अपने सब देख सकै छियै जे जतेक दूर तक अहाँके कैमरा हम पैन कऽ कऽ देखायब ओतेक दूर तक जे छै से बस पानिए पानि छै। और नरुआरके ई वएह जगह छै जतऽ छहर टूटल छलै। ई अपने सब देख सकै छियै जे ई जे जगह छै ई छहर छै और छहरके मरम्मत प्रायः कऽ देल गेल छलैए, लेकिन जे स्थिति छै ओ स्थिति प्रायः एखनो भयंकर बनल छै। और एहि समयमे एतेक बरखा और एतेक जे छै से बाढ़ि एहन तरहक विकराल स्थितिमे रहतै तकर कोनो सम्भावना नहि छै। हालाँकि जे पानिके रेत छै ओ देख सकै छियै, हालाँकि वाटर लेवल जे छै से छहरसँ नीचाँ जरूर छै, लेकिन एखनो एहि स्थितिमे एतेक बरखाके बाद एहि तरहसँ बाढ़ि एनाइ ई कतहु ने कतहु अगिला जे जुलाई जखन मिडमे जेतै, जुलाई अपन बीचमे जेतै ताहिके बाद जे स्थिति भऽ सकैत छै तकरा अनुमान मात्र लगा सकै छियै। और बगलमे जे छै से सामनेमे ओ नरुआरके ओ घर सब छै जे बहुत विभत्स जे छै से स्वरूप में पूरा देश दुनिया लग आयल छलैए। तऽ कुल मिला कऽ देख सकै छियै जे नरुआरके ओ जगह जे छै से टूटलाहा जे घर सब छै जे पछिला बाढ़िमे बहुत बेसी चर्चामे रहल रहै तऽ ओकर ई तस्वीर छै। और ओहिके बादके जे स्थिति छै से अपने सब देख सकै छियै जे ओ सब एखनो जे लोक सब छथि बीचमे हमसब एक बेर जाकऽ हुनका सबसँ बातचीत सेहो केने रहियनि। आई बी जे छै झंझारपुर आई बी ओहिपर ओ सब छथि और ओहिठुनका ई स्थिति छै। और ई एकटा सिम्बॉलिक जगह रहल रहै, खास कऽ जे बाढ़ि छलै ताहिमे ई मन्दिर और ई जे PHED के जे वाटर टैंक छै ई जे जल मीनार छै कतहु ने कतहु ई बहुत बड़का संकेत देने छलै। ओहि टाइममे एहि दृश्यके जे छै से अपने सब बहुत व्यापक स्तर पर हर चैनल्समे जे छै से ई चीज़ अपने सब देखने हेबै। हालाँकि स्थिति जे छै से लगातार विकराल बनल जा रहल छै और प्रशासनके जे छै से एहिपर मुस्तैदीसँ जे छै से काज केनाइ जरूरी छै। कारण एहि दुआरे जे कतहु टूटि सकै छै। जँ जुलाईके शुरूमे आइ लगभग 4 तारीख आइ 4 तारीख भऽ रहल छै और 4 जुलाईके अगर ई स्थिति छै तऽ एखन पूरा जुलाई पूरा अगस्त जे छै से बाकी छै और केहन तरहक स्थिति भऽ सकै छै से परिकल्पना मात्र कऽ सकै छी। मेघ जे छै से लगातार धेने छै, बरखाके आमदनी लगातार भऽ रहल छै और खास कऽ एहन परिस्थितिमे जखन जूनेमे जे छै से जतेक निचुलका क्षेत्र छै पानिके जे कोनो रखरखाव वाला जे जगह छै ओ सब अगर पूरा भरि जाइत छै तऽ तकरा बाद अगर मानि लिअ कनिकबो पानिके आमदनी होइत छै तऽ निश्चित तौर पर जे छै से ओ एहिठुनका जे अबैवला समय छै से विकराल स्थिति ओ उत्पन्न करबे करतै। हालाँकि जगह जगह प्रशासनके द्वारा या जल संसाधन मंत्री या संजय झा छथि तिनकासँ लगातार हमरा सब सम्पर्कमे छी और ओहो जे छै से बहुत हद तक कहलनि हेँ जे जे जगह पर टूटि गेल छै ओहिपर हमसब एहन मरम्मत केलियै ये जे कमसँ कम अगिला 100 साल तक जे छै से ओहिठामसँ नहि टूटि सकै छै। हालाँकि एहि बातमे कतेक सच्चाइ छै ई तऽ जे अबैवला समय छै तकरे जखन एतै ताहिके बादे पता लागत। लेकिन पछिला इंटरव्यूमे एकटा चीज इहो मंत्री कहलनि जे निश्चित रूपसँ जे छै से प्राकृतिक आपदाके रोकल नहि जा सकैत अछि। तऽ तैँ परिस्थितिमे जे छै से कुल मिलाकऽ ई एकटा दहशतके जे छै से विषय निश्चित तौरपर छै। आओर जे स्थिति छै, खास कऽ हम दूर तक अहाँके कैमरा हम पैन कऽ कऽ देखा रहल छी, देख सकै छी जे ई पुवरिया शहरसँ पछवरिया शहरके जे दूरी छै तकरा हम ऊपर नीचाँ कऽ कऽ आगाँ पाछाँ कऽ कऽ देखा सकै छी। जेना लागि रहल छै जे हमरा सब कोनो समुद्रके कातमे ठाढ़ छी आओर ओहिठुनका ई स्थिति छै। तऽ कुल मिलाकऽ लगभग 1.25 किलोमीटर तक हमसब जे एस्टाब्लिश कऽ पाबि रहल छी ताहिमे अहाँसब सिर्फ आओर सिर्फ जे छै से एहिठाम मात्र पानि आओर पानि देख सकै छियै। तऽ स्थिति जे छै से लगातार गम्भीर बनल छै आओर अबैवला समयमे जे छै से किछु भऽ सकैत छै। ई ई ई देख लियौ जे कमलाके कोन कोन जे छै से विकराल रूपमे जे छै से कमला एखने आबि चुकल छै। तऽ हमसब कोशिश करैत छी जे कनेक नीचाँ चली आओर नीचाँ चलिकऽ जे छै से हमसब देखाबी। आओर ओहि तमाम जगहके हमरा सब सर्वेक्षण करैके लेल निकलल छी, जाहिमे नरुआर, बनौर, ओहिके बाद जे छै से जे गोपलखा ओझोल छलैए, ओहि तमाम जे जगह छै ओहि जगहपर जाकऽ जे छै से हमरा सब देखेबाक कोशिश कऽ रहल छी। तऽ देख सकैत छियै जे कोन तरहक पानिके रेत छै आओर अबैवला समयमे जे छै से एहिमे लगातार जे छै से आमदनी हेबे करतै आओर निश्चित तौरपर जे छै से बहुत विकराल स्थितिमे कमला एखने आबि गेल छथि। आओर एखन पूरा जुलाई बाँकी छै, बेर बेर एहि बातके कहि रहल छी, पूरा जुलाई बाँकी छै, पूरा अगस्त बाँकी छै। आओर जाहि तरहसँ खास कऽ भारत आओर नेपाल दुनू जगह बरखा भऽ रहल छै तऽ ओहि क्षेत्रमे जाहि तरहसँ पानिके आमदनी भऽ रहल छै आओर खास कऽ अगर नेपालमे आब कनिकबो बरसात हेतै तऽ तकरा बाद जे छै से स्थिति केहन रहतै ओ अपने सब जानि सकै छियै। अगर हम बात करी जे बान्हके जे बान्हल गेलैए, देख सकै छियै जे जूटवला बोरामे या बोरा सबमे माटि दऽ कऽ जे छै से एकरा बान्हल गेल छै आओर बोरा ओ फाटि गेल छै। आओर ई कोनो एक दूटा बोराके हम बात नहि कहि रहल छी, लगातार अहाँ सब देख सकै छियै जे जतेक एहिठाम बोरा देल छै ई निश्चित तौरपर जे छै से सबटा बोरा फाटि गेल छै। आओर अगर पानि कनिकबो तेज औतै तऽ तकरा बादके जे स्थिति छै से अपने सब जानि सकै छी। आओर एकटा चीज आओर देखाबै छी, पानि जे छै से एहिठाम राइफ करै छै, अर्थात जे नाच करै छै। ई जे छहर टूटबाक जे मुख्य कारण छै ओ इएह छै जे पानि एहिठाम नचै छै। आओर खास कऽ जे कमला अहाँके जगह जे जगह जगह पर जे छै से अलग अलग रूप लै छै। देख सकै छियै एहिठाम जे छै से ई पानि नचै छै, अर्थात एहिठाम ई मोइन करतै, जे जाहि जगह पर पानि गोल गोल घुमैत रहै छै ओहिठाम मोइन जे छै से फूटि सकै छै। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ लगातार देखियौ अहाँ छहर पर लोकके एहिठाम जमावड़ा से लागल छै। आओर खास कऽ हम एहि चीज पर बेसी पॉइंट आउट करब, एहि चीज पर हम बेसी केंद्रित करब ध्यानके, जे देख सकै छियै जे जे माटि सब छै ओ लगातार धोखरि रहल छै, जे बोरा सब छै ओ फाटि रहल छै। और उम्मीद करैत छी जे एहि वीडियोके देखलाके बाद जे छै से जल संसाधन मंत्री संजय झा कमसँ कम संज्ञानमे लेता। और नरुआर जे 1 किलोमीटरके अन्दरमे पिछला 2 दशकमे जे छै से 3 जगह टूटि गेलैए। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा अभिशप्त जगह छै 1 किलोमीटरके और लगातार जे स्थिति छै ओ गंभीर बनले जा रहल छै। तऽ कुल मिलाकऽ जे पानि छै ओ पानि बढ़बे टा करतै। और एखन 4 जुलाई आइ भऽ रहल छै और पूरा जुलाई और पूरा अगस्त जाहि तरहसँ एहिबेर बरखा भऽ रहल छै ओ कुल मिलाकऽ जे छै से एहिठुनका लोकके लेल ई दहशतके सबब जे छै से बनले टा रहतै। और निश्चित तौर पर जे छै से हमरा सब ओहि तमाम जगह पर जायब जे जगह सब टूटल छलैए और बस अपने सब कल्पना मात्र कऽ सकै छी जे कोन तरहक दृश्य छै। जेना लागि रहल छै जे हमरा सब समुद्रमे ठाढ़ भऽ कऽ जे छै से ई काज कऽ रहल छी और एहिठुनका स्थिति जे छै से बहुत विकराल छै। तऽ चलैत छी आब हमरा सब एहिठामसँ गोपलखा ओझौलके दिस और ओहिठाम जाकऽ जे छै से हमरा सब देखेबाक कोशिश करब जे ओहिठुनका की स्थिति छै, ओहिठाम जे बान्हल गेलैए छहरके ओ केहन परिस्थितिमे छै। देख सकै छियै बेर बेर कहि रहल छी जतेक बोरा सब छै बोरा सब फाटि गेल छै और एहिसँ की एहि बाढ़िके पानिके रोकल जा सकैत अछि या फेर एक बेर जे छै से नरुआरमे छहर टूटतै और एहिठुनका जे ग्रामीण सब छै से फेर एक बेर मरबा पर विवश हेतै। तऽ ई तमाम तरहक चीजके लेल अपने सब बनल रहू मिथिला मिररके लेल। और कम्प्लीट जे छै से एतेक दूर तक देख सकै छियै जे स्थिति छै ओ लगातार गंभीर छै स्थिति। एकटा ग्रामीण छथि ओ कहलथि हँ जे ओहि कात मोकर भऽ गेल छै और हमहूँ सब चलै छी हिनका सङ्गे और ओहिठाम जाकऽ हमरा सब देखबाक कोशिश करैत छियै जे कतऽ मोकर छै। और अगर एहि परिस्थितिमे अगर मोकर छै तऽ निश्चित तौर पर जे छै से ई दुर्भाग्यके बात छै। कारण एक दिस कहल जाइत छै जे जे जगह पर हमसब बान्हि देलियै ओहि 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 जगह पर जे छै से 100 साल तक नहि टूटतै, लेकिन अगर मोकर होइत छै तऽ कुल मिलाकऽ ई देखा रहल छै जे एहिठाम मोकर एकटा फूटल छलैए जकरा ई सब बन्हलनि हेँ। फेर एहिठाम किछु नया जे छै से देख सकै छियै बोरा सब एहिठाम देल गेलैए। ई मोकर छै जे एकटा ग्रामीण देखा रहल छथि एहिठाम चलिकऽ। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै से देख सकै छियै। तऽ ईसब मोकर एहिठाम फूटल छलैए। तऽ स्थिति लगातार नाजुक छै आओर तऽ कुल मिलाकऽ जे छै से एहिठाम ई मोकर छलै जाहिठाम हालाँकि किछु नया जे बोरा छै तकरा दऽ कऽ जे छै से एहिठाम भरबाक कोशिश कयल गेलैए, लेकिन स्थिति जे छै से लगातार विकराल छै। हमरा सब कोशिश करैत छी जे एहि सर्वेक्षणमे जे छै से हमरा सब चली आओर जे स्थिति छै तकरासँ अपने लोकनिके परिचित कराबी। ई देख सकै छी जे छहर छै, ई मेन छहर भेल आओर एहि छहरसँ जे छै से एहिठामसँ ई ट्रैक्टरके लीख बनल छलैए। आब ई कथी लए ई लीख बनल छलै, चाहे ओ ग्रामीण एहि अन्दरसँ जे छै से बॉल तॉल निकालै लए केने हेतथि या प्रशासन जे छै से एकरा भरैके लेल केने हेतै। तऽ कुल मिलाकऽ देख सकै छियै जे दुनू दिस केना लीख बनाकऽ जे छै से छहरके कमजोर कयल गेलै। कतबो एहिठाम किछु भरि देल जेतै आओर जँ पानि औतै, जँ पानि कनि एहिसँ बेसी फुल हेतै तऽ एक झटकामे जे पानिके जे रेत रहै छै, जे करेंट रहै छै, एक झटकामे नरुआरमे एहिठाम छहर टूटि जेतै। आखिर ई ककर लापरवाही छै? ई प्रशासनिक लापरवाही छै या फेर एहिठुनका ई जे स्थानीय लोकसब छथि तकर लापरवाही छै? एकर जे बात छै, एकर जे असलियत छै, एकर जे हकीकत छै, ई प्रशासनसँ लऽ कऽ सम्बन्धित जे विधायक छथि तिनकर आओर स्थानीय जे मंत्री छथि, खास कऽ जल संसाधन मंत्री छथि, ई हुनकर जिम्मेदारी बनैत छनि। ई जिम्मेदारी एहिठुनका जे चौकीदार छथि हुनकर बनैत छनि। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ छहरके कतेक बढ़िआँ छै आओर की तैयारी छै से अपने सब देख सकैत छियै। एकरा कहैमे या हमरा कोनो तरहक लाज धाख नहि भऽ रहल अइ या कोनो हिचकिचाहट नहि भऽ रहल अइ जे छहरके जे स्थिति छै ओ बहुत दयनीय छै आओर अबैवला समयमे ई एकटा बहुत बड़का खतराके जे छै से एहिठामसँ घंटी बजा रहल छै। ई एखनो हमरा सब जे छै झंझार ई नरुआरसँ जे छै से नरुआरेके एकटा गढ़िया टोल छै जतऽ मोइन केने छलैए। एकटा मोइन तऽ वएह ठाम छलै, एकटा सीपेज भेल छलै जाहिठाम टूटल छलै बान्ह आओर तकरा बाद जे छै से फेर हम अहाँके देखा रहल छी नरुआरेसँ एकटा रोड एलैए आओर ई रोड जाहिठामसँ ऊपर चढ़बाक लेल जे छै से ई गाड़ीके जे लीख बनायल जाइ छै, गाड़ी एहिपर ऊपर चढ़तै, ताहिठुनका स्थिति देख लियौ। आओर फेर दोसर साइडसँ जे छै से बान्ध कोन हिसाबसँ कटल छै तकरो स्थिति अपने सब देख सकैत छियै। तऽ कुल मिलाकऽ ई देखियौ, ई जे छै से एहिठुनका स्थिति छै। ई एहन तरहसँ जे छै से ई बान्ध एहिठाम कंडम स्थितिमे छै आओर एहिपर एखन 2-4 टेलर जे छै से 2 या 3 टेलर एहिपर अहाँके ई छै आओर ई माटि देल ईंटा देल गेलैए। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै बान्धके, चाहे एहिपर मंत्री महोदयके किछु दावा होइन, एहिपर स्थानीय प्रशासनके जे दावा होइ, लेकिन हकीकत ई छै जे नरुआरके आसपास समिया ढलान लगसँ लऽ कऽ आओर नरुआर तक अगर पानि एहिसँ बेसी फुल होइ छै तऽ 10 ठाम छहर टूटतै। कारण जाहि तरहक एहिबेरका छहरके स्थिति छै आओर हमरा सब एते दूरका यात्रा जे छै से छहरे छहरे कऽ रहल छी आओर ओहिमे हम अहाँके दावाके संग कहि रहल छी जे 2टा 3टा ई तऽ 100 मीटरके अन्दरमे 2टा 3टा एहन कंडम स्थिति छै आओर एहिठामसँ ओहि टोल तक जतऽ मोकर मारलकै कमसँ कम 4टा एहन पॉइंट छै जाहि जगहपर छहर टूटबे टा करतै अगर प्रशासन जे छै से एखनो अगर जागि कऽ जे छै से एकरा दुरुस्त नहि करतै। तऽ चली आगाँ हमसब अपने सबके एहि छहर पर 2टा कटान देखेलहुँ हेँ आओर ई तेसर कटान छै जे अपने सब देख सकै छियै जे कोन तरहसँ ई कटान कयल गेल छै आओर उम्मीद करै छी जे ई गाड़ी चढ़ायल गेलैए। अगर प्रशासनके द्वारा ई लापरवाही छै तऽ ई बड्ड पैघ जे छै से हीनियस क्राइम जे छै से एकरा कहल जा सकैत छै। आओर एहिठाम देख सकै छियै जे एहि छहरके की हैसियत छै जे कतेक काल कए मिनट जे छै से पानि अगर फुलतै तऽ ई छहर कए मिनट टिकल रहतै। ई एखन तक 3टा अहाँ सबके कट देखा देलहुँ। 4म जगह पर हमरा सब चलैत छी जतऽ सीपेज भेल छलैए। चली हमसब ओहिठाम। हमरा सब नरुआरमे छी आओर एहिठुनका जे स्थिति छै 2-3 ठाम जे छै से सीम केलकै अर्थात मोकर मारलकै। एकठाम तऽ पहिले देखेबे केलहुँ हेँ आओर कृष्णा कुमार छथि, ई झंझारपुरके वीडियो छथि आओर एखन निगरानीमे छथि। एहिठाम पाछाँमे जे छै से एकटा मोकर छलैए ओकरा ईसब बंद कऽ के एलथि हेँ, किछु कार्रवाई भेलैए। क्या स्थिति है यहाँ का? मुझे भी पता चला लगभग 11 बजे कि नरुआर पंचायत में गढ़िया एक गांव है, वहां पे बांध से पानी का रिसाव हो रहा है। मैंने तुरंत फ्लड कंट्रोल के एग्जीक्यूटिव इंजीनियर को, असिस्टेंट इंजीनियर को कॉल किया और मैं खुद यहां आया, देखा रिसाव हो रहा था हल्का हल्का। वो लोग फ्लड कंट्रोल डिपार्टमेंट के एग्जीक्यूटिव इंजीनियर, जूनियर इंजीनियर सभी लोग यहाँ पे आए हुए हैं उसको मजदूर लगा के बंद करने का प्रयास कर रहे हैं। अभी फ़िलहाल रिसाव बंद हो गया है और अभी वो लोग रिपेयरिंग वर्क कर रहे हैं। कटाव जो पिछली बार हुआ था, चूँकि आपके जनतब में मैं एक चीज़ यहाँ बताना चाहूँगा, अगर आपके जनतब में ना हो, उम्मीद करता हूँ कि हो ही, पिछले 20 साल में, पिछले 2 दशक में कम से कम 3 से 4 बार इसी 1 किलोमीटर के आसपास टूटा है। और मंत्री जी से भी लगातार मेरी बातचीत होती है इसके विषय में। अभी पटना से हम लोग आए हैं इसी विषय में बहुत विस्तृत बातचीत करके। लेकिन जहाँ पर बांध को बांधा गया है, वहाँ जिस बोरे में मिट्टी डाल के उसको बांधने का आप लोग काम किए, वो पूरा का पूरा जो है फट चुका है, मिट्टी उसमें से निकल रहा है। तो इसके सहारे हम कैसे सोच सकते हैं कि अगर 4 जुलाई की ये स्थिति है तो 20-25 जुलाई जिस तरह से वर्षा इस बार हो रही है और नेपाल से पानी जिस प्रकार से अभी इधर आ रही है, तो क्या हम परिकल्पना कर सकते हैं सपने में भी कि इस तरह के बांध को ये पानी जो है नहीं तोड़ पाएगा या फिर यहाँ पर नहीं टूट होगी? आपका कहना सही है, बांध पर तो दबाव है निश्चित रूप से, बांध पर पानी का दबाव है बहुत अधिक, ठीक है। बाढ़ नियंत्रण विभाग उसमें लगा हुआ है, पूरा प्रशासन का भी कोशिश है, बाढ़ नियंत्रण विभाग कोशिश कर रहा है कि ऐसी स्थिति नहीं आए। वो लोग 24 our सजग हैं और इसके लिए प्रयासरत हैं। गोपालखा आपके ही प्रखंड में अभी बगल में गोपालखा ओझोल भी टूटा था, तो क्या आप लोग वहाँ सर्वेक्षण किए हैं जाके कुछ ऐसा? हाँ, वहाँ भी हम लोग इधर मतलब लास्ट वीक में गए थे, पिछले सप्ताह गए थे हम लोग। वहाँ अभी स्थिति नॉर्मल है, इस टाइप की स्थिति नहीं है। बनौर भी आपके ही बगल में बनौर है जो आपके ही प्रखंड संत नगर में, तो वहाँ 2002 में बहुत भीषण तबाही मची थी, पूरा बनौर गांव रामकेतारी प्राय ज़मींदोज़ हो गया था, तो वहाँ आप लोग गए थे, वहाँ की भी स्थिति कमोबेश? हम लोग जो है अपने पूरे क्षेत्र में, पूरे झंझारपुर प्रखंड में जहाँ बांध का जो भी एरिया है सतत हम लोग निगरानी रखे हुए हैं, प्रशासन भी और फ्लड कंट्रोल डिपार्टमेंट भी, और पूरा प्रयास है हम लोगों का, ठीक है, कि वो स्थिति नहीं आए, ठीक है। इसके लिए दिन रात लोग काम कर रहे हैं, प्रयास कर रहे हैं। लगातार हिनकर कथन छनि जे हमरा सब लगातार निगरानी कऽ रहल छी और झंझारपुर प्रखंड के जतेक कोनो क्षेत्र छै तहिठाम हमरा सब दौरा कऽ रहल छी, लेकिन स्थिति इएह छै जे स्थिति गंभीर छै। एहि दुआरे जे 4 जुलाई के अगर पानिके एतेक आमदनी छै तऽ पूरा जुलाई और पूरा अगस्त एखन अबैवला जे छै से बाकी छै। लगातार मौकर फूटि रहल छै, प्रशासन ई सब कहि रहल जरूर छै जे अपना स्तर पर काज भऽ रहल छै, लेकिन जमीनी हकीकत जे छै सेहो अपने सबके देखेलहुँ हँ। एहि इलाकाके जतेक लोक छथि हिनका सबके अपना माध्यमसँ जे छै से आह्वान करबनि जे अहाँ सब सजग रहू, सचेष्ट रहू, कारण पानि बढ़ि रहल छै और अबैवला समय जे छै से कतहु ने कतहु खतराके घंटी जरूर बजा रहल छै। चलै छी हमरा सब आगाँ और दोसर ठाम जे छै। जी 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 बाजू। जतेक प्रशासन एहिठाम सब चीज कहै छथि से एखने टा देखै छियनि। अच्छा, एहिसँ 15 दिन पहिले कोनो प्रशासन नहि आयल छलै एतऽ, नहि आई बी अहाँके आयल छलै आ नहि ई सब पदाधिकारी लोकनि, B D O S D O कोनो तरहक पदाधिकारी यदि आयल रहथि तऽ हम 24 घंटा एहिठामक रहनिहार छी, तऽ हम रोड पर रहै छी। ई बी डी ओ साहब छथि प्रखंड पदाधिकारी, हिनका पुछियौन एहिसँ पहिलहियो कहियो आयल रहथि? हमर घर एहिठाम अइ, ई एतऽ तऽ हम एबे टा करब। देखियौ तऽ कुल मिला कऽ सरके पुछलियनि ने, पुछियौन पदाधिकारीके, कहियो नहि आयल रहथि। आइ आब सब सुनलखिन हँ, दहत दिससँ फोन भेल हँ तऽ गढ़िया लग मौका भऽ गेलै। सुनि लिअ एक मिनट, गढ़िया लगमे मौका भऽ गेलै, ताहि क्रममे इहो सर अयला हँ। ई श्रीमान हमरा एक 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 सेकेंड, ई श्रीमान हमरा पछिला बेर एहिठाम एकटा अथी लागल रहै, तम्बू लागल रहै, ताहिमे शायद अहाँसँ बात भेल छलै 19 मे, अहाँसब एहि तम्बुएमे छलहुँ। की की कहऽ चाहै छी, की कहऽ चाहै छी? हम कहै छी सर, अखन काज भेलै पिपरा गाछ लगमे, अहाँके 4 टा धसना खसलै फिर तुरंत, आ सर बोराके कनि सटेबाक चाही ने, से बोराके बिछा देलकै आ बाँध कोड़िके सर बोरा भरलकै। से अपने सामनेमे जाके देख लियौ आ फोटो लऽ के देख लियौ। एक कता खंडहर छै एहि कातसँ एहि कात तक सर, से तकरा नहि बंद कयल भेलैए। एहि डिपार्ट पुते कहलक जे टूटेगा जुटेगा तऽ डिपार्टे उठि जाएगा, टूटेगा नहीं तो डिपार्टे उठ जाएगा। एक तरफ जानि सकै छी जे वीडियो साहब सामनेमे छथि, ई लोकके आक्रोश छै और आक्रोश वाजिब एहि दुआरे छै जे बस्तीके बस्ती जे छै से जमींदोज भऽ जाइ छै। सरकार अहाँके खानापूर्तिके नाम पर या तऽ 6000 टका दै छै या 95-96 हजार टका दै छै। 2 साल पहिले जे घर एहिठामसँ उजड़लै तकर जमीन कतऽ एक्वायर हेतै सेहो अहाँके हम देखेने छलहुँ हेँ। ओ जमीन डिस्प्यूटेड छै, ओ लो लैंड जमीन छै। 2 सालसँ परिवार आईबीमे रहैके लेल मजबूर छै। ई सब अहिना सर्वेक्षण करैत रहता, अहिना जे छै से मंत्री जी बयान दैत रहथिन, लेकिन हकीकत इएह छै जे बांध कमजोर छै और बांधमे मोइन भऽ रहल छै। इएह सच्चाइ छै और एहि सच्चाइके पड़ताल करबाक लेल हमरा सब आगाँ सेहो चलैत छी।